हे, एहन इंटरव्यू हमरा नहि देबाक अछि। हमरा जान बेचेनाइ आब जे छै से मुश्किल भऽ गेल यार। केहन इंटरव्यू लऽ लेलहुँ यार? यार, ऊपरसँ लाइव कऽ देलियै अहाँ जे छै से, आब जान बचनाइ हमर मुश्किल भऽ गेल। आब हमरो बुझा रहल अछि जहर चाटऽ पड़त। ई कोनो बात नहि भेल। अहाँके जे छै से पाइ भेटत कि नहि भेटत, लेकिन मारि हमरा भरपूर जरूर भेटत आब जनताके तरफसँ। भोजपुरी अश्लील गीत ढोरी चाटे वाला गायक सब आइ काल्हि लगातार जौहर चाट के हॉस्पिटल में भर्ती भऽ रहल अछि। फेसबुक के छपरी मीडिया द्वारा हमला एकर मुख्य कारण बतायल जा रहल अछि। चोलिया में होलिया टाइप गीत गावे वाला गायक सबके लोलिया पकड़ कऽ तोड़ल जा रहल अछि छपरी मीडिया द्वारा, जाहि के कारण सबटा भोजपुरी गायक बलिया के नवटोलिया गांव में ललिया के घर में नुका गेल अछि। हमरा संगे बलिया से हमर संवाददाता जुड़ चुकल छथि छलिया ठाकुर, तो अहाँ सब बनल रहू लास्ट तक। धूर भाई, मैंने सीन पर लाइट कटि गेलै यार। पहिल बेर हमरा न्यूज देखे में एतेक मजा आयल हमरा जे बात छै, लेकिन रे छोड़ा रे करिया, इमरा। रो भाई, एखने अहाँ टीवी में छलिए, एतेक जल्दी ग्राउंड पर आबि कऽ रिपोर्टिंग केना करऽ लगलियै यौ? रो उपाय देखला ही नहीं सर, लाइट कटि गेलै, ऊपर से हमर स्टूडियो में पंखो नहीं लागल छै यार। एहि गर्मी में के बैस के लाइट आवे के इंतजार करते? ओना जे बात छै, न्यूज देखे में लेकिन मजा आबै छलै यार। पहिल बेर हमरा कोनो न्यूज देखे में मतलब एतेक ज्यादा मजा आयल यार, मतलब आनंद आबि गेलै। आब हम केना एक्सप्रेस करू अहाँ लग? और मजा दिए वो, एकटा काज करबिही, पाइयो देबो, फेमस सेहो कऽ देबो। कोन काज यौ? कोन एहन काज छै जे मतलब पाइयो पाइयो देबै आ फेमसो कऽ देबै हमरा? एगो काज कर, कनी काल के लेल तू भोजपुरी गायक बनि जो आ हम तोहर इंटरव्यू लेबो। अरे भाई, लेकिन हमरा तऽ गीत गाबऽ नहि आबैया ने, हम तऽ बच्चे से बेसुरा छी। गीत गेबाके नहि छौ तोरा, तऽ सिर्फ इंटरव्यू देबाक छौ। भोजपुरी गायक बनि कऽ दू चारि गो सवाल करबो, बस ओकर उत्तर दिहे तू। अच्छा, आ हमर पीछा जे सब पड़ि जायत, से सब हमेशा हमर पाछू पड़ि जायत? पागल, फेमस भऽ जेबे, पाइयो हेतौ ने। नहीं नहीं भाई, एहन फेमस नहीं हेबाक अछि जे जान बचावे पर आफत भऽ जाए। एहन पैसा नहीं चाहिए हमरा। हम देखलियै उएह भोजपुरी गायक सबके की हाल भऽ गेलैया। एहन पैसा तैसा नहीं चाहिए यार, जान पर आफत भऽ जायत हमर। सार, कहिया तक मार भात खा कऽ ओहि फूस वाला घर में जिंदगी कटबे आखिर? कहिया तक? कहियो तऽ पिज्जा बर्गर खाए के सपना देख। बात तऽ अहाँके सही अछि, हमरो पिज्जा खाय के बच्चे से बहुत मोन अछि। तऽ तू तैयार छ तहन पिज्जा खाय के लेल? अरे नहीं यार, इंटरव्यू दै के लेल। हाँ हाँ, हम तैयार छी। सुनू ने, कहलहुँ है फेमस फेमस जे भऽ जेबै तऽ खूब पाइ हेतै यौ। अरे, सम्हारि नहि सकबे, ततेक पाइ हेतौ से। शुरू करू, शुरू करू, इंटरव्यू शुरू करू आब। ओके, लाइट कैमरा एक्शन। गौर से देखियो एहि भोजपुरी गायक के, गौर से देखियो एकरा। एकर मुँहे टा कारी नहि छै, एकर करतूतो कारी छै। है, ई सब एकर करतूतो कारी छै। रो भाई, है, ई सब की कह रहल छियै यौ? है चुप, लाइव चलि रहल छै, बीच में चपर चपर नहि कर। ठीक छै, ठीक छै, शुरू करू, चलू शुरू करू, ठीक छै। ई इएह करिया गायक छै जे आइ तक भोजपुरी के जतेक अभद्र गीत सब निकलल है, सबटा गेने छै। आइ तक जतेक गीत निकलल है, सबटा। रो ऊपर, एक तऽ सार के ओहिना ने बियाह होइया, आब ई वीडियो के बाद बुझा रहल है जे आब सार के कुमारे हम मरब आब। एहन एहन गायक जे समाज में लगातार अभद्रता फैला रहल अछि, जतऽ भेटै ओतै पकड़ कऽ मारू सार सबके। रो उपाय, ध्यान से देख लिअ एहि चेहरा के, ध्यान से देख लिअ। हम अपन कैमरामैन दीनानाथ ठाकुर से आग्रह करबनि जे करिया के चेहरा पर फोकस कयल जाय। हम मिथिला सहित समस्त बिहार जनता के आग्रह करबनि जे ई अश्लील गायक के चेहरा जतऽ नजर आबे ओतै जलील करी। अच्छा भोजपुरी गायक करिया, ई कहू जे अहाँ की सोचि कऽ भोजपुरी के अभद्र गीत गेलियै? समाज में छपरी धिया पुता सब लगातार उड़ेर रहल छै। देखियौ, जतऽ तक भोजपुरी गीत के बात छै तऽ गीत बनि जाइ छै, बनायल नहि जाइ छै, गीत अपने मुने बनि जाइ छै। से कोना? अरे भाई, मूड बनि जाइ छै तऽ गीत बनि जाइ छै। जेना कि अहाँ सब देख सकै छियै, एहि निर्लज्ज गायक करिया के कनिकबो पछतावा नहि छै अभद्र गीत के। अच्छा असभ्य भोजपुरी गायक, अहाँ जनता के की संदेश देबऽ चाहबै? देखियौ, हम जनता से इएह कहऽ चाहबनि जे एहन एहन गीत के इयरफोन लगा कऽ सुनू, खुलेआम नहि सुनू, इयरफोन लगा कऽ सुनियौ, मजा आयत जबरदस्त। लेकिन अहाँ भोजपुरी गीत बनेनाइ छोड़बै नहि, नहि? एहन एहन गीत बनाबै में बहुत मेहनत लागै छै यार, आसान काज नहि छै। एहन भोजपुरी गीत सब लिखै के लेल मूड बनबऽ पड़ै छै, बिना मूड बनेने एहन गीत सब नहि लिखाइ छै यार। बात बुझल करियौ अहाँ सब, तहन जाकऽ यूट्यूब पर सबके ट्रेंड होइ छै। हम मिथिला सहित बिहार के जनता के यह कहऽ चाहब, एहन गायक सब जते भेटे ओते गोली मारि दी। रौ पाय। एखन हमरा लग पिस्तौल रहिते तऽ अते गोली मारि देतियै, मुदा हम एकटा पत्रकार छी, हमरा लग सिर्फ माइक रहैया और हम जनता के सिर्फ आवाज बनि सकै छी। हे, एहन इंटरव्यू हमरा नहि देबाक अछि। हमरा जान बेचेनाइ आब जे छै से मुश्किल भऽ गेल यार। केहन इंटरव्यू लऽ लेलहुँ यार? यार, ऊपर से लाइव कऽ देलियै अहाँ जे छै से, आब जान बचनाइ हमर मुश्किल भऽ गेल यार। आब हमरो बुझा रहल अछि जहर चाटऽ पड़त। ई कोनो बात नहि भेल। अहाँके जे छै से पाइ भेटत कि नहि भेटत, लेकिन मारि हमरा भरपूर जरूर भेटत आब जनता के तरफसँ। है करिया, तू टेंशन किया लै छै? बलिया के नवटोलिया गांव में ललिया के घर में सबटा भोजपुरी गायक नुकायल छै। तू जाके ओतै नुका जो, जल्दी निकल जो, जल्दी जल्दी जो। अच्छा ठीक छै, ठीक छै, हम निकलै छी फेर। जेना कि अहाँ सब देख सकै छियै, करिया भोजपुरी असभ्य गायक बलिया के नवटोलिया गांव में नुकायल अछि। मिथिला के समस्त जनता के अनुरोध करऽ चाहब जे ओतै जाकऽ ई गायक के गोली मारि दी। धन्यवाद। अगला लाइव ई करिया गायक के अंतिम संस्कार के लऽ कऽ आयब, बुझलियै? नहिए आइ तक जहिना आइ तक अहाँ सब सपोर्ट करैत एलियै, तहिना हमरा पूरा उम्मीद अछि जे एखन हमसब 100 के सब्सक्राइबरके टारगेट अचीव करऽ चाहै छी जल्दीसँ जल्दी, तऽ हमरा पूरा उम्मीद अछि अहाँ सब पक्का एहि चीजमे हमर हेल्प करबै। प्लीज वीडियोके शेयर करी, जाहिसँ जल्दीसँ जल्दी हम 100 के सब्सक्राइबर, अहाँ सभक अपन चैनल मिथिला वॉइस प्रोडक्शन 100 के सब्सक्राइबर जल्दीसँ जल्दी अचीव कऽ पाबै। वीडियो देखैके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद।